एने सुनी ना कपार तो छौ सबटा के फूटल जरल आ तोहर छौ ने जुटल जरल हम ले या ले आब एहिठिना मंदिर ला आबि कऽ से सब कहै लए जो तोरा सिखा दै छौ पेड़ा में जाइते छै मंदिर अखन छै कनि जाय ला ना किछो लेबो नहि करलियै दलिया किछो लिअ नहि पड़ै छै आत्मा शुद्ध रख ने गई हमे जे जे कहबो से से कहिए ध्यान रोपि कऽ कहिए भोला बाबाके भोला बाबा दयालु होइ छै जे कहीं जे घरि गेलो तऽ तारा न पड़े अगर ले चल चल ले चल तऽ माय छुच्छे पूजा करै लए जेतै डाली आर नहि लेतै ओतऽ भेटै छै मेले ने ओतऽ भेटै मंदिरे छै। लग चलू ने ओतै। मंदिरे मे भेटै छै हँ मंदिरे लग भेटै छै बेल पत्तर भेटै छै भैया के मेघ भैया अगरबत्ती आर के उखैड़ ले ले दिना फूल ले लेना लोक पूजा लोक केलहा पूजा केना छै बुझली रामलाल कते बकलेल छै माय गे कहिए से, हे भोला बाबा हमरा सब कोइ बकलेल कहै छै हमरा सुधारि दए जे हम केना नीक भए जेबै ओहिठिना से कहबो ओतऽ मंदिर मंदिर चल मंदिर में गड़ै गौरै छै ने और किछो कहबो चल ने जे कहबै से कहबो मंदिर कुछो मे नहि बाजि दिहे चल मंदिर में चल या चलू ने भैया बाबा के भैया बाबा के मैं हल्ला नहि कर गोड़ लागै छी हे देखी आनैया साफ बकलेल दया करो मैं चुप न जेना उ बड़ नीक छी हमने नीचे दा मंदिर के चीज चल हे चलू ने आब। खूब ध्यान से मांग लिह भोला बाबा से सब चीज पूरा कर तू गोर लगे तऽ पहिने तब प्यार दिए मंदिर अरे के मैं के टीका के ए ओ भोला बाबा की हमरा कथी करऽ लगबै छौ भैया? जहिने बौराहवा तू छल तहिने बौराहवा हमरा दए देलक एकरा नीक कए दिअ हे भोला भांग तक पीने के नहीं मागे अब कहिया ने चल हाँ हां दर्जी लोग पूजा करै छै ध्यानसँ तोरा जते मनमे छौ से मने मन कही हे भोला बाबा हमरा तऽ इंडिया से लए कऽ नेपाल धरि पूरे मिथिलामे लोग दुनियामे कहिया बकलेला रामलाल कहिया हमरा कहतै निकहा रामलाल ये ले से कही हमरा निकहा बना दे कहबो हाँ हाँ कहियो हे भोला बाबा हमरा जे सब गोरा बकलेल हा कहै छै ओकर हॉल स्क्वायर लगा के कहियो हमरा हॉल स्क्वायर ककरा कहै ककरा छै कहै छै ओकर दोबर ओकरा हॉल स्क्वायर भोला बाबा हॉल स्क्वायर आब बुझै छै अहाँके बकनारि बना दे हाँ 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 मैं देखलियै उल्टा बाजि देलकै उल्टे उल्टे मांगो में आई हे भोला बाबा एकरा पुता जे गलतियो भए जेतै हे माँ पार्वती हमरा माफ कए दियौ दलह तोही ने हमरा कोखिमे तोरे मांगल छी बौरहवा भए गेलै जेना तू हे भोला बाबा हमरा गोड़ लागल छौ हमरा माय कहै छै जे हमर माय कारी छै मरैत काल गोर भए जियो ए उ क्यों हेतै हेतै ने भोला बाबा कारी के केना गोड़ करे जरा मरबै तऽ आओर तऽ कारी धुधुरे भए जेतै तऽ गोर केना हेबै बेटा और की कहबै कह ने जल्दी कहे भोला बा हमरा नीक मति दए नीक बुद्धि दए नीक ज्ञान दए हमरा ऊपर दहीन रह जे हम दुनियामे हमरा शरीर कंचन रह जे हम कमेबै खेबै से हे भोला बाबा हमरा जे छै दुईटा बहरिया छबे केला और चारिटा भाजी ह आ चारूटा के मलेशिया पठा दे कथी को जाओ चारिटा बहुरिया दू दूटा भौजी के तोरा नहीं अथी है जा एकटा और बहुरिया ऐसे करबा नहीं लेतियै ने एकरा संगे घरे में रहतियै से नीक छलै हमे आके की ले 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 देखी लाबा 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 कतऽ हवा लेता हवा लेता करैत रहै छै चल मंदिर चल बोले कही ना ठेगुनिया दए कऽ गोर बेटा। लगी तू भागि जल्दी बड़ी छोटे छी ऐसा हम छियै नहीं भागते नहीं डन बस के क्या दो कपार देखै हे नहीं हम पटेल हमर कनिया से जे हमरा झगड़ा करैत रहै छै ई दुनू सने टन चिना मरि दिया देखलियै ए ओ भाई कथी मांगे छौ दुनू भौजी मारे सब बदले बराबर मांगै छै कहै सब तऽ कहलियौ ने सामान दिअ हमरा परिवारमे सब आनन्द दिअ सब चीजके पूरा करियौ तोरा आर के कही ना बस करे कहबा आब तऽ तू जते बात कहली ओते हमरा गलती क्षमा भोला बा सकनी मांगऽ पड़तै की बुझबी ले मान के चल हे भोला नीकसँ मांगि लिअ ने कहलियै ने अपने मांग ना साक्षात अपने मांग भी दे देतो तऽ यहाँ कखनो कनि डर छै हे भोला बाबा मरि जाए कखनो कहै छै चारि गो गर्दनी भए जायत गलती हमर रामलाल जते गलती भेल है तऽ ओकर हम माय छियै माता पिता हम पैदा देने छियै आ देने तऽ छह तोही हमरा तोरे मांगल छियै जहिना तू गाजा भांग पी कऽ भए गेल हँ गोरहवा तेना इहो भए गेलै। आ उ हमरा आर के कपार में साटि देलियै। और कपार में की सटलो? आ जकरा ओहो ने भोला बाबा ना छै, हमरा तऽ ओहो बकलेल हाथ। बियाहे करे टाइम में कहतियै हमर बेटा बकलेल छै तऽ हमर बात कर देतियै। मन्दिर एलियै खटर खटर कोइ नहि खटर खटर करतै। खटर खटर नहि करना, चल अंगना में खटर खटर करिया। हे भोला बाबा, जानि कऽ तऽ ई बकलेले छलै आ बकलेल नहि छलै, हमरा है नहि छलै, लेकिन तोरा लए एलियै तऽ हमरा एकटा देलह बहुत नीक। हमरा बहुत लोकके बेटा नहि होइ छलै, भोला बाबा लए एलियै तऽ बेटा भेल। आइ ओहि लए कऽ हमर रामलाल जतेक गलती केना तऽ हमरा घर परिवारके तकर हम क्षमा गलती मांगै छी। हमहूँ कान पकड़े उठबो में आ गया। ने बैठै लए नीकसँ बैठ। अरे कोनो स्कूल छै, स्कूल छै ये कान पकड़ उठबो पड़तै। भोला बाबा माफ कए दे। भोला बाबा माफ कए दे, हमरा माइयो को माफ कए दिया, हमरा कनिया आर के माफ कए दिया। अबरी तू भोला बाबा सुधरलो एलो दिमाग में। चले चल आ चले, भूख लगल छै, हम पहिने खेबो। एगो बाप एगो चल ओए जिलेबी कीन देबो। चल ना बकलेल। चल चलो। छी ने काबिल। तऽ छियै ने काबिल। अरे जो है ना। छोट नहीं करना, चल ना। चलो, चलो। ई तो औकात नो बाजा तो बेकार एकरा कहबा। भैया के मैं के अकेला रखो। बाप एगो लोग चढ़बै ला भोला बाबा के पार्वती जी के राखना छै, ई तो लइयो के भागि जेतै, एकर कोन ठीक छै? चल लए कऽ भाग तऽ की खा लेतै बकलेला। ले भैया बाबा। बाबा बाबा प्रणाम गो। अरे किधर है जी भोजपुर कहां से ई बना रे तोरी छिको तो बाबी छिको। अरे साक्षात भोला बाबा दिए तै छै की भोला बाबा के पुजगरी छियै। भैया के मैं के बना नहीं धरते जिलेबी दिए, नहीं धरते। जिलेबी खाइ छै। अच्छा सब कुछ खाए। अरे चल हैया देखियौ ने। भोला बाबा हैया। जाओ हनुमान बाबा हो, गोर लगै छौ हनुमान बाबा, गोर लगै छौ हनुमान बाबा। हाले कोट लागे हो। ओ हनुमान बाबा। ओकरा अखनी सुरता नहीं छै अपना किछो बच्चा खाइ ले दियौ ने। एकदा एनो देखा हनुमान बाबा। भैया त राखल छै दही ने। ओ हनुमान बाबा एनो ध्यान दह एकदा। अरे चल बे अगले चल। आशीर्वाद दह हनुमान बाबा। हां देल के चल चल। तो हमरा गोर की कनिया सब आशीर्वाद दह कारी भए जाए। चल की कहते बाबू चल।